ये my कते कहने छै जल्दी आरती उतार ना। रे निर्लज्जा, लाज नहीं होय बाजे। आय कथी कहले तू? आय ई जे कनिया के कनिया कथी कहू हम, एकरा जे उठा के लेने छी लड़की के, ओकरा कते से खिएबे कते से पिएबे? मतार के एकटा चश्मा त तोरले से ठीक करे नहीं होय। रुक जा रुक जा, बियाहे क के आयल आ कनिया के सामने में केना मारबे? मारबे नहीं, छोड़बै हम, छोड़बै एकरा तो छोड़बै नहीं हम। अपने मने सब चीज करे लगी कुत्ता कहाँ के। नहीं मार। कथी भेलै? कैला कनिया खिसिया? हाँ हाथी बियाह कऽ लेलकै। कपूरबा मरली गई की भेल गई? ये उठू ना, ये रसीली बा, ये कथी भेल ये? बड़का बाबू, बड़का बाबू, दतिया गेलै। बाबू दीदी कनी देखियो ना सास तास चलै कि नहीं, देखियो। सास चले है ये। बड़का बाबू। बाप रे, ई दुनू प्राणी मगर एक नंबर के नौटंकी बाज है। मतार है जेहना के तेहना, ई समार ढेला जका ओंघराई खनवन हर खनियन हर। हाय भागू ना ये, या भैया टांग में टांग के सटवा ला। या भैया पेट खौ की के जल मल कहीं के ये ओना बाप का हमरा घर कथी बुझै छै अपने? बड़का बाबू, बड़का बाबू उठो ना। उठू ना ये। उठो ना। कथी उठू ना? सब तोरे कारण से भेलो। आइ भैया के जे कुछो भ गेलो तो तोरा घर सब निकाल के छोड़बो। नहीं कहि होते, देलियो। नहीं होते ये, उठू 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 ना, सबसे करता लो। अरे ये सच्चो के बियाह कऽ लेलकै आठी? हाँ सच्चे के कोल। हमरा जोहर दे, हम कहा के मर जबो, आ दुनिया में नहीं रहबो। आब हम जी के की करबो? ला रस्सी, हम फांसी लगा के मर जाइ छै। दुनिया में रह के कथी हेतै? आ संतरा संतरा। सब वही सबके नतीजा है। अहाँ सब ई छौरा के ओते दुलार ओते प्यार ओते बहस नहीं नहीं रहती ना त ई एहन कांड नहीं करती बुझलियै? हमरा की था, एना करते साल। ये चुपू ना, हम कहै छियै कनिया, आ बेटा के लोक दुलार नहीं करतै, खाय पिए नहीं छलियै, कनिका ढौआ दऽ दै छलियै तऽ ई बस से नहि भेलै। त नहीं पूछै छी कथी ला ढौआ मांगे है, आ ढौआ पर ढौआ पैसा पर पैसा दै छलियै। हाँ ये सही अपने कारण। दुनू प्राणी के हाथ हवा। चुप ले तो है, चुप ले तो, चुप ले तो, निकल ले हमरा घर से। केना करी है? हमरा घर से निकल जो। कहै छलियै देखते माँ तऽ टुन सानी मर जेती, तब जहर खा के मरते का? हाँ जोरा तो मर जाइ है जोरा, कुछो केलकै हमर बेटा के। देख कनिया, एके गो बात कहै छी, ये कोटने बेट खाउ की सबके बात में नहीं रह। कतबो कुछो केलकै या लड़की सुंदर है, राख ला मन में बसा ला, की करबो? देखियो दीदी, हमरा हमरा ई चीज ठीक नहीं लगे है। अहाँ सब कुछो करू, हम कहियो नहीं अपनाएब एकरा सबके। ई सब हमरा विरोध में जाके अपन मताई बाप के विरोध में जाके ई काम केलकै। अगर बाप जनते विदेश में त कथी करते की जाने के लिए। से समझा लेते अपन हम, ई बुढ़वा फोन करते भाई के समझा लेते। भाग जीव घर से दुनू आदमी। नहीं नहीं नहीं, कहिया भाग दे। लाज नहीं होय, भाई, लाज नहीं होय कुत्ता कहाँ के अपना घर नार के ठेगाने आ कनिया करे है। कत से पालबी? कोन बाप, कोन बाप घर से पैसा लाब के पालबी? चुप रहो, एना नहीं कहू। देखियो जर जवान केना मार दे, अखनी दुनू परानी चलि जेतै, एकटा बेटा में आस करै छी, ओहो चलि जायत घर से तऽ रहब केना? चलो चलो, गीत तीत गाबि कऽ घर पाछा करो। रुक बौआ, हम हम अकेले कथी करू? दुइया दुनू दियादनी मिल कऽ गीत छोड़ गाबि। छोड़ ले तू। ये धान लेने आलो, जल्दी से जाओ। हैं? कथी धान गहूम करे छिए? उररी अबटी सबके कथी के स्वागत? चुपचाप लेने चलू। या अच्छा, हमरा चल, नहीं है चल, स्वर चल, शराबा करे। घर चल, चल कर, चल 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 चल, ओना नहीं कहू, धीरे बर्बाद धीरे कर के धऽ देती। एकरा बाबू सबके कथी कहू? बुआ के घरा में। अठीवा जाय भाई के बियाह कइलकै या, हमरा तऽ लगै है ई सब हाथ ओइ कलकतिया वाली बुढ़िया के। हे अहाँ अपन मुंह बंद राखू, अहाँ के वजह से हमहूँ गारि सुनि लै छी। दूर चुप ये। कथी भेल गे भौजी ये? अहाँ के भैया हबै अठीवा से बियाह कऽ के अइलै या, गई दैया गई, अहाँ केना खुश होइ छियै ये? ये आब हमरा कोनो काम नहीं करे पड़तै, हम कते घूमबै। जाउ न घूमू ग न भगवे लग। बाप रे, याब देखी हम ई कलकतिया वाली के ईयर के बदला लेबै, सेव अंगूर खैबे आ देह में खून बनेबै आ तब देखी। यानी कथी देखलिए केना बियाह करेलिए? ओ तऽ मालूम। तब मालूम है। याब देखी साफो मरि गेलै, लाठियो ने टूटलै। हाँ याब ये कनिया से चढ़ा बढ़ा कऽ, चढ़ा बढ़ा कऽ ये धछनिया फूलो के दुख दिया, ये अपने जिंदगी एकर पहाड़ नहीं बना देली। हाँ। तऽ फेर हमरो नाम कलकतिया वाली। बड़ी ठीक आइडिया सोच दे छी गाय। से तऽ हेबे करी। अहूँ के भाई भाई में कते प्यार रही छल। की कहियो, एकरे चलतब से तो हमर भाई बुझना एक थप्पड़ मारने रहो। हाँ, वही थप्पड़ के बदला आई मौगी के चुराई खुआ। देखियो पुतौआ कते चुकन बाबू। अरे चलिए टेंशन नहीं है, कतऽ भेटतै देखलिए। तै दुआरे तो तोरा कहने छलियो मौगी बिहर बुते जल्दी भ जाए, जल्दी भेट गेल। हाँ तऽ यहाँ अपना माछ के सोझ करबा निकलू। ठीक, हम कनिया लग जाइ छी बैठ। चलो ना। माई केना के तो बियाह भ गेल हमर। कनिया है सुना एगो बात कहै छ तोरा। खसरा खसरा एगो बात कहै छ कनिया, तोहर जे ओरिजिनल साउस है, हाँ, बाप रे बाप एकदम सेठाइन के बेटी। ओकरा जे ऑर्डर देखबा है ना, चाय गिलास देता, एते देरी कहतै कनिया एक गिलास पानि लाबऽ, कनिया खाय ला दा, नाश्ता दा। पागल बना के हमरा वही चाय से तऽ हमरा देह में जाय गिलास दै। तऽ आइ जे औता जखने पानि मांगता चट दबा गिलास में मिरचाई के बुकनी धऽ दिअ, खोलि कऽ पिया। कनिया कनिया छा पानी लावा कनी। चलो माई त जन्ने जेती मिरचाई के बुकनी देबे त जानते केना कहबै मिरचाई वाला में धोखा से धरा गेली। जाउ न। आ कनिया छा कनी पानी लावा त एक गिलास। होते माई लाके आबै छी। अरे गर्मी है। कनिया ई बुकनी है, हां, एक चमचा जे ओइमे धऽ देबह ना पानी में, तऽ देखियौ तोहर साउस खाली सुनवाइए होती, खूने होती। ला हम ऐसे बाटे निकल जाइ छी। होते माई चुप जा बजा, चिंता नहीं कर, हम छी न तू जा। आइब के होते लावा ना। हां ते टाइम लगी एकटा। हां माई लिउ पानी। गे माई गे, ये देखी बकरी सब खुले रह गेलै, ओकरा बारे में चल जेतै फेर 10 मन के गाय पड़तै। राख हम अबै छियै। हे हे धर धर हे हे कलकतिया वाली हम की कतऽ छियै? पानी लानो पीबै। जा एहन के लाबि के धेने पानी। ये कथी भे कथी भेला? मुँह जलै है हमर। कैला मुँह जलै जाय अहाँके? ए, पानी राखल छलै तऽ पी लेलियै। गई दैया माई वएह पानी छलैयो। चढ़वा हेबे करे कुकुर, कतौ से धेल उछारल पी लेला भैंसनी। मांगा चाहे ना यहाँ के कतू लाए ता बेटी कहिका। गिलास, ये गिलास पानी है दही कल पर सब कनिका चीनी दऽ दिया। कुकुर कहीं हरहराइ बजर खसुआ कहीं के बेना लगे आला। कनिका बेना आंदा लगे आला। बेना आंदा लाबही ना कैला कुकुर जकाँ ना है। सब ठीक भऽ जेतै, ठीक भऽ जेतै। लाबा लाबा पानि। पानी पीबा, पानी पी। केना कऽ पी लेलकै ई कुत्ता? कुत्ता के बोला चाही। ठीक भऽ जेतै, ठीक भऽ जेतै। नहीं ठीक बोलोगे, कोनो भी चीज मंगा ना। कनिका चीनी आंदा। ओकरा सारा धुआ के हबर हबर अहिना कुत्ता जकाँ डोलैत रहतै। एक बाजी ने पूछै छै जे कथी खाओ, कतऽ जाओ, की करू। हालांकि मैं तो आते कुमाई से बदलीगा। हाँ तऽ यहाँ के डाँड़ धऽ कऽ हम बैठल रहू। नहीं माई लाओ जल्दी। हाँ कनिका स्थिर से वहाँ दर्री दर जकाँ खा। क्यों ना माई? जा हो भाई। बाप रे बाप। माई हम आबै छी कनिका। काय काय ओ घुमि के आबै छी। हे चाची सब दिन छोड़ जा तू पहर के, एकरा पर ध्यान दही। बाप रे बाप कोन ढंग का करम जरुआ है। हमर बेटी में करे हम ध्यान दे, हमर बेटी बढ़िया है, ध्यान दै छी हम कहाँ। देख लिए एकटा कतू भेलो गड़बड़ ने तऽ चर्चा लागतौ। माई हाँ? आरो चीनी लेतै। आरो लेबै? नहीं नहीं भर गेलै। जा धा जा धाबा ककर खा काल ककरा खाय, कोन पापे रोमा जाय, एहने एहने आदमी के होई। गोलगप्पा कते दिन अहाँ एना हमरा रखबै, चोरा चोरा के मिलेबै? किछ दिन और रुकू ना, ताहिके बाद अपन बियाह शादी कर लेब अपना सब। एकटा बात कहू तऽ, एते दिन दिन से अपना सब मिली छी तऽ गाँव में तऽ कोई जाने तऽ नहीं है ने। क्यों नहीं जानी है ये हम चोरा चोरा के हमरा तो गांव में के लोग सब बुझाइत रहे कते हम सदुआ आदमी छिकै ना। ओ, हमरो गाँव में कोई नहीं जाने, हमहूँ शरीफे जना बुझाइत रहै छी गाँव में। आ कतौ जे हमर माय के कोई कहत ना, सीधे माय बुझाइत रहे ओकर खून पी जेतै। अहाँ पर विश्वास करे तऽ बढ़िया बात है ना। ओ बहुते विश्वास करी है। एनाहिते विश्वास करते रहो, भगवान करे, बुझलियै? आ कहिया बियाह करबियै? अरे हमर जान डराउ नहीं, हम बियाह करबै, रुकू ना कुछ दिन अथी मजबूरी बुझलियै, ताहिके बाद हम बियाह करब अहाँके। एगो बात कहू? कथी? हमरा ने कनिक 3-4 दिन से मोन पचपचाइ हबो, केना ने केना मन करते रहे उल्टी करते तेना। मन पचपचाइ है? ए ओनाहिते ओहन कोनो बात नहीं बुझलियै, ओ गैस बनि जाइ है कि नहि ताहिके कारण मन पचपचाइत रहै है, उल्टी करे के मन करते रहै। हमरा तो डर लगे बौआ उआ भऽ जेतै तब। अरे नहीं होतै बौआ, केला अहाँ डराइ छी? अहाँ बियाह करबी नहि? अपना जान से बियाह करबी हम, बुझलियै? अहाँ डराउ नहि, देखती कि नहि हम सब देख लेबै। आ ये कहूँ बियाह से पहिले जे बौआ भऽ जेतै आ केकरो मालूम होतै तऽ हम जहर पी कऽ मरि जेबै। एहन बात नहीं बाजू बुझलियै, एहन समय हम कहियो नहीं आबऽ देबै। अहाँ जरे शादी करब, हमरा पर विश्वास है ने? से तो है। हाँ तब तब केला एहन बात सब बजै छी?